कॉलिंग करके कतऽ छै कतऽ नहि। आबै वाला छै, ऑर्डर दे देबै तऽ लेबे कर ले कऽ अयतै ने। ओना नहि कहबै तऽ नहि लऽ कऽ अयतै, तेहन आदमी छै से। हाय, कोना छियै यौ? ठीक छी ने? सुनू ने, हँ, अहाँ आबै वाला छी ने तऽ हमरा कुछ कहऽके यऽ जे लेने अबै ने। हँ तऽ सुनू सुनू। डबल चोली लेने अइहा, डबल चोली लेने अइहा, एगो रतिया में पेन्हैहा, एगो दिने मामे। पिया हो एगो रतिया में पेन्हैहा, एगो दिने मामे। बारा नीमन हमरा लगतै बदन मामे, ओ बारा नीमन हमरा लगतै बदन मामे। डबल चोली लेने अइहा, डबल चोली लेने अइहा, एगो रतिया में पेन्हैहा, एगो दिने मामे। बारा नीमन हमरा लग तै बदन मामे। लेने अबै ना? हाँ हाँ, तऽ कै गो डबल? ठीके छै। तऽ आइए केकरा से अहाँ बतियाइ छियै? अहाँके बेटा यऽ माय। ओ, हमर बेटा हे के लाउ ने। अहाँ कथी बतियेबै? हे लाउ ने। आबिये वाला छै तऽ अहाँ कथी बतियेबै? ए बेटा के कहबै एगो साड़ी निमन नेने आबै ला, ई पुरान भऽ देखियौ गेलै। बुढ़िया के चाली यौ, आधा से परा गेलै तऽ कथी साड़ी मंगाबै? तऽ सुनू ने, ओ सिंघिया बाजार में खरीद लेते, लाउ ने। हेलो, पहिने एकरो ला नहीं लेने आबे। हेलो, हाँ बेटा, अच्छा खुश रह, खुश रह बाबू, नीके सुखे आबै छ ने तू? ये दियौ ना कनी फोन। कनि बतिया दू ना, हरदम तऽ अहाँ धनि ही रहै छी की। हाँ हाँ हाँ। बाबू सुन ना, हमरा ला ने एगो साड़ी लऽ लिह। हाँ हाँ, हम साड़ी तक कहबो नहीं कले, साड़ी के ऑर्डर कर देलकै। अच्छा लेने अयबो ना? अच्छा अच्छा, लेने अइहो। हाली। हेलो, हाँ तऽ हमरा ला दूगो साड़ी नेने अबै। हाँ, एगो जबै नहिरा तऽ पहन के जबै, एगो नहिरा से अबै तऽ पहन के अबै। हाँ, बुढ़िया ला कोनो सस्ता मस्ता वाला होइत तऽ लऽ ले, नहीं तऽ कहबै कि भूल गेली। हे, केकर फोन छै ये? हेलो। हे, केकर फोन है? बौआ के। बौआ के? हे लाओ ना कनी, हमरो बात करे दिया रे। बौआ छी आरो फोटो दिखाई छै? हाँ देखियौ। गे मैं रे बौआ रे, नीक रह, नीक रह, नीक छै ने? अरे की बतिया कहियो होइत रहै छै हमरा बौआ पर, खनू खनू मोबाइल बड्ड लगैत रहै। हे रुकू ना, सब तऽ अहाँ हमरा कते दिन से हम बेटा से बात नहीं केली छल। बौआ रे, देखै छ हमर चश्मा के नंबरो बढ़ि गेलौ हन, आ एगो उ अपना बहेरी बाजार में चश्मा खरीद लिया हमरा ले। हाँ बौआ, हाँ हाँ हाँ, नीक छियौ। लाउ ने। केहन छी? बौआ रे, हमरा बहरी वाला तऽ साड़ी पेन्हलियै, सिंघिया वाला नहि पेन्हलियै, वएह मार्केट से नेने अइहे। हाँ, कनिया कहै छलै दू गो, तऽ हमरो लए एगो आओर लऽ लिहे। दियौ। हाँ कहू, ठीक है। हमरो जल्दी आओ। किया ने कहलियै? रखू फोन। हमरा भेबे सब नहि रहै छै कयलै, अथी अहाँ करे। बेला है ये, हम अपन कुर्ता दिया तऽ भूलिए गेलियै। एगो कुर्ता पे कते दिन तक काम चलेबै? हाँ? किया ने लेटर लिख कऽ भेज देलियै बेटा? हमरा लिखे आबैया? आइए कनी बौआ के फोन लगैयौ ना। कमाई गेलै हन तऽ घरो के एते खर्चा उहे उठेतै, सबके कपड़ा तऽ उहे जोड़ के लतै नै? तऽ की अरे एगो हमर झाइ चुका बड़का सर्विस करै छै। है, अहाँ कथी ले पुतौ से एगो दूगो भऽ गेलै तऽ भऽ गेल। कहै ले। ए सुनू ने, हाँ, अहाँ कहू तऽ ने। एना बजै छी जेना कि लागै छै कि अहाँ लहिरे से जन्मा के ओकरा लैने रहियै। 9 महीना रखली पेट में, हम गुम कली, हम पोस पाल के बड़ा कली हम। एगो साड़ी नहीं हम मांगम बेटा? आ मांग कंधा के पे तऽ हम सबके घुमेली फरमाइश बेटा करलक के की? आ कंधा पे हम घुमेली बेटा के, मेला दिखेली कंधा पे घुमा के, आ कंधा पे धारा फिरे छै छौड़ा, पेशाब करे छै से हम पोछली। रग ढुका खटैत खटैत मरल जाइ छै। रग एकरा सबके ढुका खाली ना। पैसा नहि सुझै छै बुढ़ारियो में। पहिले लोक कहै कि जे घर अथी पुतहु के आनबै तऽ रानी बना कऽ रखबै घर में। आ हम नहि जानलियै जे हमर नानी बनि कऽ अयतै घर में। से आ देखियौ ना केहन केहन बात निकले है ग। चुपचाप जब रहू, बेटा ज्यादा बात घर में नहि करू। रहे है तो एहन बात नहीं निकले है, आ जहन परदेश चले है तो बुढ़ौरा नहि तऽ तकरा सामने बुढ़ौरी मे कहबै कि अब हम नहि रहबो तोरा माय बाप के साथे, एहि बेर हम फैसला कहिये करब रख। फैसला कर, देखै छियै, देखै छियै केना छमका के छमक के भागले, एना कऽ के, एना कऽ के भागले छमक के। हाँ, हमरा छमके आवे एना कऽ के। हैया। छमक, हाँ कहू। बेटी पुतहु के लोक एना करै छै, अहाँके लाज शरम नहि होइया? तो कितना हम बर्दाश्त करिए? हम छबे करिए। एगो बेटा है दौड़ दुनिया में। आबै छै छौड़ा ना तऽ एहि बेर सब बात कहबै। हाँ। बुझलियै? आ हमरा लए दूगो साड़ी कहलकै नेने एबै। ए हमरा ला कुर्ता कहबै आ चश्मा के देखै नंबर बढ़ि गेलै हन। चुपचाप रहू ने, अहाँके तऽ हाटो पर से आनि देत। हम पेन्है छी हाट वाला, हम जाइ छी। ये आ गेलियै। सुनू ना, कहाँ रखलियै हमर सामान? फोन पर जे कने रही चली लागल, कहाँ रखलियै? ए रे बौआ आ गेल ही रे। अली बौआ देखा नहीं छै जानो कि आलै या कि नहीं आलै या। बैठल ते नहीं सब होइ छै कि आयल है तब तब अहाँ बैठल। कि नहीं ना बजत रहै छै। देखा नहीं छै कि बैठल त आलै या आलै या। जेना कर लगत। रे, की भेलौ रे? सुधर कम छै तऽ की करतै? बौआ हमर साड़ी दे ना। कतऽ करैलू? ए तू सब चुपचाप रह। हमे केना केना एलियै हमरे मालूम छै। रे, की हमे भेलौ तोरा रे? हमरा सब लए सामान लए कऽ आबैत रहियै, हाजीपुर में चोरी भए गेलै, बेहोश कए देने रहे। केना केना ओतुका आदमी आर हमरा बचेलक, केना तऽ केना तऽ पहुँचलियै। आ तोरा आरके साड़ी आ कुर्ता अथी लए पड़ल छै। भगवान माय के केना भगलै ये? आ दोचिया के चक्कर में हमरा तोरा चलते खाली भ गेलो। दुनू लेना साहब ई लइहे उ लइहे। केहन कुलक्षणी आ गेल रे हमरा घर में, एना सत्यानाश सब भऽ गेल। कुलक्षणा कहाँ के? तोरा दुनू के चक्कर में भऽ गेलो। पाइ चले खाइ के नहीं करला हम। ओ तऽ हमरा ना माय के व्रत कने रहौ जे हमर बेटा बच के गेल। ई बुढ़ौरा मुंसा के आई दोचिया के दान में देखियौ। तू कथी तू शांत रह, झगड़ा नहीं कर। भोला बाबा के हम एते पुजली है ना, हाँ। तो हमर बेटा खाली के कुछ कहता लइया कहिए लइया कहिए तेना। दोचिया के जनमल देखी ना बेटा के तो मारबो। तू आर जियो दमे के नहीं जियो दमे, तू आ शांत रहमे के नहीं रहमे? कुछ न भइया नहीं नहीं आब। नहीं सब सब ठीक भ गेल ना? नहीं कनी मनी चक्कर आबै छै हमरा। माय के चल। चक्कर आबै छै। अरे अहाँ कथी देखै छियै? बौआ के पानी ला के दियौ ना। मांगे एगो बेटा दौड़ दुनिया। बुढ़ौरे जाउ ना, हम हमरा सुझाय नहीं दे, हम कथी जाउ कतऽ जाउ? जाइ छियै हम। भगवान एगो बेटा दौड़ दुनिया में देलक। कते भोला बाबा के पुजली तऽ एगो बेटा पैदा भेल, सेहो साथ घटना भऽ गेल। कथी कथी ने हम मन में सोचने रही। चलू हमर बेटा चलि आयल तऽ नीके नीके चलि आयल, भोला बाबा के कृपा छै। हे भगवान देखलियै सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब ध्यान राखू, जब बाहर परदेश बेटा के भेजब तो बेटा के सिखा देबै कि ट्रेन में कोई भी आदमी कुछो खा के दिया तो नहीं खाए, नहीं तो ओहिमे जहर मिला रहै छै और किदुन किदुन मिला के दै छै आ सब सामान लूटि के मारि के फेंक दै छै। जे हम गलती हमर बेटा केलक हन ओ गलती अहूँ सब नहीं करब, ठीक या ना? जाइ छी। हे भगवान रे बौआ रे।